बहन तो कुरकुरो सैद गेल सार के पूरा गाम में झगड़ा लगा देलियै जाइ छै सार के बुधनो बुधनी के झगड़ा लगा दे हाँ जाइ छै बुधनो बुधनी के झगड़ा लगा दे रो बच्चो मारि छै कुरकुरो में रो बह बक करिया के माय करिया कतऽ गेलै देखबो नहि केलहुँ हँ काल्हि हमर नानी गाँव गेलै से कहाँ एलै खून तन आ ये उतरे तऽ हम ओकरा मूड़ी पकड़ि कऽ मचोड़ि लेबै टाटी पर के धइएबै हे अहूँ जे छी ने पूरा गाम के बोझ अपने पर उठा के राखै छी का की करबै की करबै बस ओने तऽ अहीं छियै ने आ धिया पुता छै ओ कनि खेलते कूदते नहि कनि फल्लाँ जगह जाउ चिल्लाँ जगह नहि जेतै तऽ धिया पुता छै धिया पुताके मोन छै कतहु जाइ छै ओहि लए कथी लए अहाँ माथा पर बोझ उठौने छी तऽ बोझ केना नहि उठेबै यौ अखन तऽ धिया पुताके बस दियै आँय तऽ ओकर भार के बुझै छै माय ने बुझै छै माय बुझे है माय केना बुझते बाप बसा के रखे बाप बसा के हाँ, तऽ रखै बाप छै ने बसा के रखे तऽ माय बसा के रखे हे भगवान सबटा दोख बापे पर पड़ै छै सबटा दोख बापे पर रहै छै घर में ई घर में रहै छियै अहाँ आ बसाबै छियै हम तऽ यहाँ नहि बसाबै छै तऽ हम बसाबै छियै आँय बेटा के की कहै छै बेटा जो जुआ खेला गऽ तारी पिया गऽ दारू पिया गऽ अच्छा अच्छा चुप रहो चुप रहो कहू कोई संतान है बाप ने बापे के सिखला है बेटो करे आखिर अहीं के आँय? संतान है ने ये हमर संतान है तऽ हमरा केना चाप दै छी हम चापै छियै तऽ यहाँ तऽ हमरा डाँटै छी दबारै छी अच्छा आइ के बाद नहीं कहियो आँय आइ के बाद नहीं अहाँ कहै छियै बेटा केना नहि करियौ तऽ यहाँ के चलते बेटा बहसि गेलै आब की करबै धिया पुता छै की करबै हम यहाँ नहि माफी देबै तऽ के देतै बच्चा छै ओकरा बुझा कऽ कनि राखऽ पड़त ए बुझबैत रहू आ बस आबैत रहू जाइ छै बुधनो सबके झगड़ा लगा दै छै हो बुधन भैया तो के छियै रो नंबर देना रो हाँ कहलियै जाने एक आदमी बजल क के हो जहाँ न बाहर में खड़ा छै जाना नहीं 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 हम नहीं पिए छी बीड़ी नहीं के बजल कर जहाँ न बजल का के बजल के से हम जाने छियै जहाँ हल्ला कर बागजू में जहाँ निकला आमक आम आमक कलम हाँ हम ताबे भौजी से बतियाइ छी जा हाँ सार बैठ भौजी लंग बैठ भौजी हाँ बौआ एगो बात बुझलिए नहीं बौआ नहीं बुझलिए भैया जे है हाँ से दोसर छौरी मौगी से बात करे है ई मचरुआ हमरा की कहलकन बौआ से अहाँ भनसा करू आ हम जाइ छी अल्लू लाबै ला चौक पर आ दालि लाबै ला ताले भात बना के रखू आ मचरुआ छौरी मौगी सब बतिया हे की की करे हे और तब ने ककरो आइ चूल्ही में झोंकि देबै आ लोल के पका देबै मार मारी आँच बुता गेल है बनाओ भैया आबै हाँ आबै हेतै कहै तरकारी छौड़ा तीमन की बाजल नहि हाँ। बाजल ई ठेलो नहि। रखने छियै भौजी हाँ कहलियै मचरुआ के बैठल की करै छ चौक चौराहा पर कनि हैया देखै छियै घंटी बजा के देखियौ बजल बजे है ये भौजी मैं गई मैं कतऽ गेलै मर्दाबा से भरि दिना देखै छै एखन तक नहि एलन गई हम कपार माथा पीट लेब गई चलि जाइत रहबै नैहरा मिस के हम ये करिया के माय हाँ बाजू कतऽ छलियै भरि दिना आय हे भगवान हे कतऽ भगवान छलियै जोर लागि गेल तऽ हमरा पहिले कहू ने आय जरे अपने तेने बेटो बसल आय हम बहिन तो समाचार दे देलियै जे छोरा कतऽ छै देखा बैठल छी अखन तक एकरा की भऽ गेलै अहाँके आँय? कते किछु कहि देलक ये रामभजना बौआ जे आयल छलै हाँ। तऽ वएह तऽ कहै छलै जे भैया फुसुर फुसुर मौगी सब अरे बतियाइ सार वएह करिकवा के गप करी लबड़ा है कि अहाँ लबड़ा छी अहाँ बतिया था मौगी आओर से बुझले की माने हम तोरा छोड़ के हाँ, खराब भऽ गेली हाँ। करिकवा जे कहै छै तएह पर जाइ छै तऽ जेबै नहि गई सौंसे गांव में सार झगड़ा लगाबे के काज कतौ करै नहि छै झगड़ा लगबै है, उसार के सही बजै उसार के एक कप चाय को दऽ दै छै नहि करू के पहिले गप सुन ने गप सुन कहै हम नहि सुनबै गप हम अहाँके विश्वास नहि करै छी तऽ हमर देखल विश्वास कर नहि बौआ करबी तब तऽ ने हमरा कहलक नहि, हँ। हमर जे विश्वास नहि करबे तऽ कतऽ रहबे कतऽ रहबै आ नेहरा चलि जायब ओहि सार पागल छै आँय? तू पागल छै जेना अपने छी तेना के बेटो है बस रे ओ सार के आदत छै एक कप चाय पिया देलक हाँ। और सार के वएह घर में झगड़ा लगा देलक हाँ, और का ओ सार के हाँ। पकड़ के आनै छी हम नहि बौआ बन्नी के आई खराब छै जो जो हम जाइ छी जो आइ तऽ हमर में अहाँके देख के खुश भऽ जेतै अच्छा चलिए आपका भी घर देख ही लेते हैं चलू ना घर की देखांगे तऽ आप घरे में रह पड़त ना आपको पता है ना मैं ऐसे वैसे घर में नहीं रहती हूँ अच्छा तो शादी के लिए तो आप अहाँ घर में रहबै मैं गई मैं केकरा लऽ के चलि एली हीरो रास्ता में मिले बियाह के लिए गोर लागे छियो बाक मचरुआ कहाँ के तोरा मचोड़ दियौ कतऽ से ले उठा के लेली रो मैं के गोर लागू ना मैं गोर लागू ना मैं क्यों पैर पकड़ूं मैं तो ऐसे नहीं सौस लगत ना अहाँ के कुछ भी लगे उससे हमको क्या लेना देना मुझे गर्मी हो रही है मुझे रूम दिखाओ मैं कनी घर दऽ दियौ कोन घर में देबी दे ना कोन हम चल ना। कतऽ से घर देबौ आय? आ किया बाबू देबौ? घर बनी नहि। तो घर देबी? नहि। नहीं। हमर घर तोरा नहि देबौ, हम घर रहै ला। आब की करी, रास्ता में मिल गेलै। मिल गेलै तऽ ततऽ से एलै, ततऽ से नहि आइब कैला तो उठा के ले एली आय तोरा कनि कह सी। करिया माय, की भऽ गेलियै? आय? ये। ई टिकटर हुआ देखो ने कतऽ बाबू से आइल गोर ले लगै छियौ। कहर निके रह, निके रह। उठा के छौरी के। ई के छौ रौ? पुतोहु लगता। पुतहु छै? हाँ, गोर लागो ना हमरा बहू के। मैं नहीं पैर ओर लागती, मुझे रूम दिखा, मुझे ऐसे रौ, में एकटा रहने का गप आदत कहतै है। बहिन के, सर समाज की कहते रे? ई सर समाज की कहते? तू बियाह कऽ के आबि गेलही, ई सर समाज की कहते? आ तोरा रूम दियो हम रहै लए? रह दो, रूम में रह दो। चलो, रूम दिखा दो। एगो संस्कार सिखबी ने, संस्कार। ये बुढ़ा बुढ़ी फालतू में बकबक किए जा रहे हैं, मुझे रूम में रहना है। आगे। गर्मी हो रहा है मुझे। कहलियै बीत भरि के छौरी आ टाटर बजै छै। नहि, घर हमर आँय, घरे छै हमर आ तू कहै छी रूम देखा हमरा। रूम हिन्दीए में बजै छै, हिन्दीए में। आँय, कतऽ घर छौ? अरे, कहाँ लेके आ गए हो? कौन सा बुढ़ा बुढ़ी है, इतना बोले जा रहा है जब से। मेरा पापा मम्मी है, गोर लागो। मैं नहीं पैर ओर लागती किसी का। बौआ हे, लऽ के जाओ। अच्छा बहू, धीरे धीरे सीख जते, सौरा दन सीख जते। कहिया सिखतो रो? सिखा देबै। मैं जो ई ड्रेस में गौवा देखते तऽ की कहते? जींस आ पैंट जे पहिरने हो का। अब साड़ी दे दे, नया वाला, नया वाला साड़ी पहनते। पूछी पहिनतौ? हाँ, पहनते। की करबै आब? बियाह हे कऽ काइन लेलकै तऽ की करबै? नहि, नहि रहऽ देब हम। दे रह ए, दियौ रात ने। के पैर देबे तो तेल लगे तो पैर में। रौ बजे तऽ नहि छौ लगबै। टर टर आ ओ तोरा आ। पैर दबाबै छै बुढ़ि कहीं के। खटरास सिखाबै छै हमरा, खटरास। तो की करे, रास्ता में मिले छोड़ देती एकरा हम त्या के। तऽ नहि तऽ तू एकटा काम कर, दू चारिटा आओर मिल तऽ ओकरो नेने अबिहा, सबटा घर ओकरे दऽ दैहे। तो दू चार कला बियाह करबे? बियाह हम आब कल के वहां से बियाह करतम, बियाह के काहे नहीं? एको बेर हमरा सब पुछले? बाप छियो तोहर तऽ तू पूछते ने हमरा। रास्ता से पूछ रहा था कि दोस्त दोस्त संग रह जेते, फिकिर दे मगा। तुम लोग यहीं पे भाषण करो या मुझे रूम दोगे रहने के लिए? चलो, रूम में चलो, चलो, रूम में चलो। जो बांधले छो ताला खोल लिया हे, देखी ना, खोलिया ताला। सबटा नाक कान छोड़ा करा कटा के बैठल ये करिया के। मैं बैठू बैठू। की टोल समाज में मुंह देखेबै? ये छोड़ा कतऽ से लेलकै? लोक सबके की जवाब देबै? की जवाब देबी? जेहन बाप छी तेहन बेटा छी। माने हमहूँ तेहने छी। तेहने छी। बुधन भैया, बुधन भैया हो। अरे भाई, अबे अबे, तोरे तऽ इंतजार करै छलियै। बैठ, आ जा, आ जा। नहीं नहीं, हम भौजी लग नहीं बैठबा, हमरा डर होइया। हाँ, तऽ हमरे बगल में बैठ ना। हाँ। बैठ ना, तोरे तऽ- बगल में बैठबा। हाँ, बैठ। नहीं नहीं, हमरा कुरिया लगे बेसी, हम एते बैठब। हाँ, की हाल चाल छै बौआ? कहलिया कि हो छौ तोहर छौड़ा के देखलियै, एगो छौड़ी के लऽ के अबैत हौ। तू कखन रहो? रास्ता में देखलियै हौ। अच्छा, हमरा एकटा गप के तोरा पंचित, हम तऽ जाइ छलियै तोरा घर पर। हाँ। ई जे महीचोद हमरा घर में जे तू अते बड़का डाका डालि देल है, किया डालि देलियै रौ? हैया कनि छौड़ी बान्ह दे ने, कनि सरिया लै छी छौड़ी। हाँ हाँ, फिर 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 उड़िया का। ओहिमे खोसि लू। हाँ, खोस रे, खोस रे। रुकू, चश्मा एहिमे धऽ लू। हाँ, धऽ ले, कतौ कोइ धऽ ले बुझि रे। जायत। हाँ, धऽ ले, धऽ ले। ओहिमे धऽ लै छी। कहलियै की, हाँ, कह ने। हाँ, तऽ जे छै की कहै छलह? छौड़ा तऽ छौड़ी के बुझाइया हमरा लऽ के आबि गेल। छौड़ा तऽ छौड़ी के अनलकै, सार हम कोन बुढ़िया के अनने छलियै रौ जे बात बजै छलै? बाप रे बाप, नहि लऽ के बजक बाप रे। हमारा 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 ने मारा, ने मारा ने फुलली गप फुल लेली ने। सुनलियै तऽ? आ देखियौ। आँय? हम बियाह कऽ के आयल छलियै। बियाह कऽ कऽ केना छौड़ी मोगी छलै रौ? तोरा हम तोरा सबटा गाम में ये भौजी, ये ओकरा से गप करै छलियै भौजी। रौ भाई, रुक ना रे रे करी के। ये भौजी, ये मार देल, ये भौजी, ये भौजी की ये भौजी, ये भौजी, ये भौजी, ये बचा ले ले भौजी। नहीं मारबो, नहीं मारबो। सही का बता भी, सही का बता भी। कदी चश्मा टूट गेलै भैया, भैया। सुन, सही का पकड़ा बता भी ना बच्चो। चश्मा टूट गेलै, एगो बात के जा। हम तो निक भौजी, हमरा कहू, हम कुछो कहलहुँ अहाँ सबके? हमरा चश्मा तोड़ि देलक। नहीं नहीं, की कहने रहा के? कहने रहियै यहाँ जे भैया एगो लेडीज संगे बतियाइ छल गऽ। केना फेर? ए सौतीन। आँय? कहाँ के तू घरे वाला के पाट लै छै, हमर पाट ले ना। नहीं तो तू कहली नहीं तो बुझले केना? रे रे रे, रुक ना रे, करिकवा रुक ना। बाप रो बा, नरो खुलि गेल सब तोरी के। बेटा बियाह कऽ गेलै, हमर की तोहर? बैठू। आब की करबै? देखियौ, बियाह पुता छै का। आब कहिए काल्हि कतहु तऽ बियाह दान तऽ ई जे दहेज कनि मिलतै से नहि मिललै। सर समाज छै, बैठा कऽ नीकसँ भोज भोज तिहार कऽ देबै आ छौड़ाके कहै छियै कनि संस्कार ओकरा सिखौतै। देखियौ तऽ कोइ गोरो नहि लगलकै। कोनो विचार भेलै मोनमे जे कनि माय है, बाप है, गोर लगै छै कऽ? अनल के जींस वाली के। तऽ यहाँके जेहन करनी है तेहन धरनी भेल गो। से नहि भेलै, एकरे आँय? नाम छै बहसल कनिया। तऽ आ बसौने कोनका जे- छलियै बेटा के ई ने। हम बहसा देलियै? तऽ के बसौलियै? ओकरा मोन- के हम बसौलियै? तो ओहि ओकरा मोन से आँय? मानलियै तऽ बहसा देलियै। तऽ नहि। ओकरा लठियेबे करियै हरदम तबे हेतै। तऽ आँय? जेना तऽ गेल गो अपने मने ताला तोड़ि के आ घर मे रहत। तऽ धिया पुता तऽ हमरे तोहर छ ने, आँय? छै तऽ रखू। चलू ठीक छै, देखियौ कनि। चल चल चल, की करबै, देख भूखायल हेतै, आइ 2-3 दिन पर एलैया। बाप रे बाप, ई छौड़ा छौड़ी जब से एके बेर सुतल जे छी तऽ काम धंधा नहि है। आँय, केन के उठा के यहाँ लियर से मट्टी लगबे हो का, फैसल करे हो का, या काम धंधा नहीं करे हो? आँय? कैसी तुम्हारी माँ है, 2 मिनट मुझे रेस्ट भी नहीं करने देती है, फालतू के बकबक बकबक किए जाती है। कनी रेस्ट करऽ दही ना, काम धंधा तऽ करिते रहै छै। कदी रेस्ट कर देतो रे? सब काम धंधा में पड़ल हो का, बुढ़िया my करतो आ डोन के लके पड़ल रहबे तू। आँय, एने उठा के ले एला है। एकरा सिखाइ ना, काम करले होइ छै। हम कथी सिखाइयो कि तू सिखेबही? आँय? तऽ हम की सिखैया का? हम जे सिखेबे तऽ तू ही कहबी जे हमर my उनी करे है का। तू यहाँ सब आँय? लोग, हम जाइ छियौ घर से, लड़तो तू सब। ए बुढ़ी, ज्यादा बकबक मत किया कर, ठीक है? मेरे सामने में और ज्यादा बकबक की तो उठा के बाहर फेंक दूंगी घर से मैं, ऐसे नहीं हमे आए। बकबक करै छियौ? आँय, तू हमरा घर में गिर मेरा पाँव दबा, ठीक है? ज्यादा आँय? बकबक मत कर। ये करिया के मैं छोड़। की? की मुंह लगा जाइ छियै, चल रे करी रे करिया छ रे, रे करिया। आओ, की भेलौ? रे बहन, तू हमरा किया पागल कर के छोड़ देला है? की भेलौ? ई पुतो के लक्षण है रे, हैं? किया जे पुतो के लक्षण? आब कनी रेस्ट किया कर। बहन, जो दिहा घर के लक्षण छै रे, हैं? तो कनी सुतबो नहि करै। रो तऽ एना सुते लोग, हम जो बुढ़िया के मरि जाओ। वाह, की होइ छै हमरा तऽ लगा साफ घर में पूजा होइ छलै। ए भाई, तऽ झगड़ा है बने हुए सार के। रो करिया, ई अंगना में बेर बेर अबै छौ। रे साला रे, हम तोरा अंगना जाइ छियौ कखन? तो रे, जेता। ई अबै छौ बेर बेर? हाँ। रो बहिन, जो चक्रे कत काज छोड़ू, इहा तऽ ये करै छौ, ये करै छौ तऽ करे हम। छोड़ छोड़, हमरा क्या, छोड़ हमरा क्या बैठ। ओए आओ। छोड़ दे, इम्हर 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 बहिन, जो सबटा तऽ छोड़ दे, छोड़ दे। सबटा तोरे झगड़ा लगल। हाँ, चुप रह, चुप रह। आइ के बाद घर में ना आइ के बाद बुझली। हाँ, भौजी के देखबी, भौजी के। ले बैठो। उठू, अहाँ काम आराम करू। मेरे बस का नहीं है, मेरे घर में कोई काम नहीं करता था, मैं भी काम नहीं करूंगी, ठीक है? काम ये नहीं बूढ़ा करे- पता नहीं क्या बोलता है, मेरे समझ से बाहर है, ठीक है? नहीं, नहीं, काम ये तुम करवाता हिंदी में क्या? बोला तो तुम हिंदी से मेरे से बात किया करो, मुझे नहीं रहना ऐसे घर में। जाइ ला नहि कहना। जोर जोर पाछू लागल, जोर। जाइ ला नहि कहना। जोर तू, जोर जोर। ए बाप रे बाप रे बाप रे, बस तोरे ना पहुंचो रे, तोरे ना पहुंचो, हैं, तोरे ना पहुंचो रे। हमर वीडियो जे देखैत है, मन लागत हैत तऽ लाइक करब और सब्सक्राइब करब चैनल के, जाहिमे चैनल के नाम अछि राजू राज सुगौना आ दोसर चैनल के नाम अछि झोला छाप कॉमेडी 02। हाय गाइस, अहाँ Bye, सब guys. सब आदमी एहि चैनल के लाइक सब्सक्राइब करू और एहिसँ नीक नीक वीडियो अहाँ सबके हमसब देखायब और बस एतबे प्रोत्साहन हमरा सबके दैत रहू जे मिथिलामे अखन जे जे भऽ रहल छै ओहि पर आधारित अहाँ सबके हम एकटा छोट छोट शॉर्ट वीडियो देखाबैत रही और एतबे प्यार अहाँ सब हमरा दैत रहू आ कनि हिनका तऽ अधिक प्यार देबै।